एकटा लकड़ीके गाड़ी छलए, खेलौनावला गाड़ी। ओ लकड़ीके गाड़ीके ई होइ छलैए कि हम तऽ नहि नीक छी, देखियौ बाँकी सब गाड़ी कतेक सुन्दर छै। ओ भगवान जीके कहलखिन, अहाँ हमरा रङ्ग बिरङ्गा बना दिअ। बना देलखिन। दोसर दिन भेने पानि भेलै, रङ्ग उतरि गेलै। फेर कहलकै, अहाँ हमरा भगवान जी रबड़के बना दिअ। फेर की भेलै, बच्चा सब ओकर तोड़ऽ मोड़ऽ लगलै। बस आब ओकरा ब्लेडसँ चलबऽ लगलै। फेर कहलकै, भगवान जी, अहाँ हमरा ने अथीके बना दिअ, की नाम छै, मजबूत बैटरीवला बना दिअ। भगवान जी ओकरा बैटरीके बना देलखिन। आ बैटरिये खतम भऽ गेलै कनि दिन बाद। बाँकी खेलौना कहलकै, लकड़ी काठक गाड़ी, तू किया एते चिन्ता करै छेँ? तू तऽ कते सुन्दर छै, ने बैटरीसँ चलै छै, ने रङ्ग उधरैके दिक्कत छौ, तू तऽ सबसँ बेस्ट खेलौना छेँ। तऽ कहलकै, भगवान जी, हम जेहन छी ओहने रहऽ दिअ, हम नहि बदलब। तैँ कखनो अपना आपके बदलबाके प्रयास नहि करी। अहाँ जेहन छी, अहाँ ओहने बेस्ट।